स्वच्छ एवं स्वस्थ मनोरंजन हेतु सब्सक्राइब करू चैनल अपन मनोरंजन आ लेटेस्ट वीडियो अहाँ लग सबसँ पहिले पहुँचे ताहि हेतु बेल आइकन के अवश्य दबाउ। नौकर कमाल है, देख नौकर कमाल। मालिक के बड़का टेंशन, नौकर के नहीं कोनो गम। मालिक भ गेला बेदम, नौकर रहे मस्त मगन, मस्त मगन। नौकर के एहि चल बन सब मालिक भ गेला तबाह। देखो नौकर कमाल है, देखो नौकर कमाल, नौकर कमाल। ई कतऽ गेल खा? ए रमुआ छ रे, ए रमुआ, रामू, ओ रामू, ए रामू, सुनैत नहि रहै छी, कतऽ गेल छली? जा के देखलियै जे कथी छै तोरा कि नहि। बुझल छौ जे आइ 4 दिन भऽ गेलै खेतमे खाद पड़तै पटेला। 4 दिन भेलो, 4 दिन भऽ गेलै खेत पटेला, ओहिमे खादो पड़तै। तऽ खाद तऽ अनलियै, अनलियै। नापि कऽ देबै तखन ने। है देखियौ खाद, आँय? आ देख कऽ देबै, नापि कऽ देबै तखन ने छिटबै। नापि कऽ देबै तखन छिटबै? हाँ। अच्छा रुकि जा, नापि दै छी। ल, ई हम पकड़ै छी, अहाँ नापू तऽ धए धए। बाल्टी लाते एगो। हैया हम पकड़ने छी, आइले ने हेबा बाल्टीन देखै नहि छियै, बाल्टीन हेबा छै, आनि लिअ। आँय? हेबा तऽ बाल्टीन छै, आनि ला ना, नापि दै छियौ। आ हम एकरा पकड़ने छियै, अहाँ आनि ले ने बाल्टीन। ए हँ ठीके छौ। एकरा इहो कुत्ता जे छै से हर हर। हाँ जल्द से लिए है, ई लिअ, नापू जल्दी से, ठीक से। ए भेलै तऽ हो ने, जल्द से नापू ने, कतेक अहूँ तखन से सुखेने। हाँ हाँ 9 सए तऽ नापबे करबै आ 6 सए छीट देबै। हाँ जल्द से नीप। ए हाँ भऽ गेलै, भऽ गेलै, आब नहि दियौ, बहुते भऽ जेतै यौ। अच्छा ठीक छै, ले चल। लऽ लिअ ने, बड़ थाकल छी, लऽ लिअ, लऽ लिअ। कथी? बड़ थाकल छी, बड़ दूर से आयल रही खेत देख कऽ। खेत देख कऽ लिअ, बुझलियै? उठा ने, चल ना, लऽ लिअ ने कनिये मालिक, दूर छै, बड़ कनिये दूर छै। बड़ थाकल, लऽ लिअ। हमी लऽ लिअ? लऽ लिअ ने। छीट देबी ने? हाँ छीट देबै। सही में? हाँ हाँ लऽ लिअ ने, चलू। कोन लऽ लिअ? हाँ ठीके छै, एनाहिते एनाहिते। एक कमाल लगै छी मालिक, चलू नौकर कमाल। चलू चलू। एह मालिक, ई जे खाद माथ पर लऽ के जे लगै छी अहाँ, एह कमाल लगै छी मालिक। अरे भारी लागि गेल रमुआ, कनि पकड़ तऽ। एह मालिक, अहाँ जे एहिमे जे लगै छी एक नंबर। चलू आब, हे बेसी दूर से आबि गेल छी, चल चल चल। तू हमरा मारि कर। नहि चल चलू चलू। एह मालिक देखियौ देखियौ, खेत आबि गेलियै ने। चल चल चलू मालिक, चल छीट दै छी आब। ए रमुआ, पकड़ पकड़ पकड़। हाँ सीधा सीधा, रुकू रुकू रुकू, बहुत भेलै, राखू राखू, नीचा राखू। हाँ राखू रिया। हाँ ले छीट। छिटियै? हाँ छीट। नौकर कमाल है, देख नौकर अरे एना छिटल जेतै? तऽ केना छिटतै? एना छिटबी तू खाद? तब केना छिटतै? पता चल जे 4 गो बोरा आइल खेत में लागि गेल। अहिरो बा, तऽ केना छिटतै? छिट कऽ देखा दे ने हमरा तऽ। हम ई देखा दियन सबटा काज, रुक देखा दै छी। मालिक के बड़का टेंशन, नौकर के नहीं कोनो गम। मालिक भ गेला बेदम, नौकर रहे मस्त मगन, मस्त मगन। मालिक। हाँ एक नंबर छिटै छी, कतऽ हाँ? सिखलियै? मालिक न छियै रे, तऽ हमरा नहि छिटऽ एतै तऽ ककरा? आब देखी, हम जेना जेना छिटै छियै तेना तेना सीख ले, आ तेना तेना दोसर खेत में छिटने अइहे। अच्छा अखन छिटू। अखन हम छिटै हाँ छियै। छिटू छिटू। आ रुक ना, देखैत रही, आ फेर छिटेबो तोरे से। हाँ ठीक छै ठीक छै। ए एक नंबर। अरे आ ई चप्पल सबटा, अरे बाप रे, सबटा गहूम के तऽ तू चापि देली। है ई चप्पल ये कहाँ? तऽ ई चप देखी तू, पहिले पैर उठाई तऽ देखी तऽ कै गो गहूम हमर मरि गेल। अरे फेर मारि देलकै। आब तऽ छिटा गेल खाद, एक नंबर तऽ छिट देलियै। आब तऽ चलू हमर बाबू। गहूम टकाटक भऽ जायत। हाँ हाँ नहि ठीक यूं छै। यूं बड़का शीश हेतै। अरे बाप रे बाप, बड थाकि गेलहुँ रमुआ। हाँ। ले रखने आ। हमहूँ कम नहि थकलहुँ मालिक, अहाँ संगे संगे। अरे तू की केली रे? अहाँ संगे गेलियै से। अच्छा जाइए आबे में थाकि गेली? बाप रे बाप, पूरा देह हाथ दुखाइया मालिक। हे ले रखने आते यो, बाल्टीन राखि दही, हम बैसै छियौ, बड थाकि गेलियौ जो। हे मालिक दोस्त आयल अपन पानि आनि लिअ हमरा नहि फेर कहब बड़ तंग करै छी हमरा आबि गेलै दोस्त की हाल चाल बढ़िया लेकिन हाँ। तोरा नौकरवा के हमरा देखते मात्र किया मुंह तू टेढ़ भऽ जाइ छौ बड़ थाकल है छी ना कमुआ हाँ। भाई काम पर लगेलियो हम आ हमरे देख के तोरा मुंह टेढ़ा भऽ जाइ छौ नहि बड़ थाकल छी आइ कहै छी ने मालिक तते खाद छिटलियै हन ने तते रौ लगबै ई की बजै छै हे कोई खेत में खाद नहि छिटलियै हम ने छिटलियै तऽ हम संगे गेल रहियै ने संगे गेल रही तऽ बड़ काम देखै छी। कराबै छौ बड़ दोस्त तबाह ठीक काम नहि करै छह तू तू एले आगे लगबै ले तोरा नीक तऽ जानि पहिले के से हम आगि एकरा लागल। लगेलियै तोरा लग से तऽ से तऽ धरि छौ एकरा लग हम मालिक नहि नौकर छियै नौकर से किया रे पूछी ना रौ आँय? आइ खेत में खाद के छिटलकै आब देखियौ हमरा नहि होइ छै तऽ मालिक छिटलक तऽ सिखेबही नहि बैस बैस तू बैस ना हम यार बोरा के छिटू अच्छा चल चल अरे रमुआ एकोटा पानि दही बड़ देर भऽ गेलै दही मालिक कने हमरे जातू न नौकर कमाल मालिक बड़ जो है थाकल देख छै, जाइत दिअ। नौकर कमाल ठीक है एक लोटा पानि नहि ने कने मालिक पहिले हमरा जाइत दिअ बड़ जोर दे आई हाथ पैर दुखाइ दूर बोय तू दोस्त दोस्त शांत रह शांत रह अच्छा, ए, एना नहि, किया करै छी तू? नहि नहि नहीं बड़ दुखाय है बड़ बड़ तो मालिक जे है पानि ला कने अहीं ताबे जाइत दिअ रे ई की बाजै छै बड़ दुखाय है बड़ थाकल छी आइ तोरा शरम नहि होइ छौ करती आब मालिक एहिमे जाइत देबै ताहिमे लागत कथी अहाँके देखियौ एकरा। हम ही तोरा काम लगेलियो बौआइ छिछियाइ छला हमरे कहै छै पैर जानि देला कहाँ से तू हमरा जानि दैते जे हम साइकिल चला के एलहुँ साइकिल चलबै मे कोन भीड़ पड़ै छै खाद छीटे मे जे बुझबै तखन न खाद छिटल को तोहर मालिक कि तू छिटली हम तऽ गेलियै कि नहि संगे तऽ गेलही तऽ तोरा भीड़ पड़ि गेलो की मालिक के बड़का टेंशन नौकर के नहीं कोनो गम मालिक भ गेला बेदम नौकर रहे मस्त मगन मस्त मगन नौकर दोस्त कमाल कल कल में डंटा छूटि गेल छै कनी खराबी छै पानि नहि पिएबो बैस अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं बैठ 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 दोस्त तोहर हालत देख के हमरा बड़ तकलीफ नौकर कमाल कोई बात नहीं दोस्त एनाहिते होइ छै ई झगड़ लगन दोष छियै की बजली रे बाप रे मालिक दोष अहाँके झगड़ लगन लगैया हैं? एक नंबर झगड़ लगन लगैया हाँ हाँ की कहै छौ नौकर नहि कहै छै कि जे कनी खेत जाइ छी हम खेत जाइ छी हाँ कनी खेत देखने अबै छै कनी खाद छीट के एलै ने हमरा तऽ देखलकै लागैया कि बथुआ वाली सब बहुते रहै छै तऽ देख गोट बात तोट हमरा लागैया हमरा बारे में शिकायत करै नहि नहि ए केहन बात आ सुन ने जे हेतै से हेतै भोजन हेतै ने हँ दोस्त भूख तऽ लागल छौ हैया तुरंत एकरा भेजै छियै अबे कौआ केना टैं टैं करै छै रौ रुकू रमुआ, हाँ। देखी तऽ रुकू रुकू मालिक रुकू मालिक कमाल कऽ देलियै की रौ आब सीढ़िए हटा देलियै उतरतै केना कौआ नौकर कमाल है देख नौकर कमाल आब बुझाइया जे तोरा नाक में नहि, दम ठीक कऽ छौ, के रखने नहि नहि हमरा नहि दम करे देखी ने एकरा एकरा आब मजा चखबै छियै भेज दै छियै खेत हाँ भेज भेज सुन ने हाँ कौलका चारि गो टुकड़ी मुरई जे छै टटका वाला हेतै ने घरमे ओ हम तऽ खा लेलियै खा गेलही तऽ एगो काम कर हूँ अपना वाला ओ ओहि खेतमे जे मुरई छै से हाँ, ने ओ वाला जे छै से उखाड़ि के लऽ कऽ आ तऽ ठीक छै ठीक छै हँ मालिक हाँ। हम गेलहुँ आ एलहुँ जल्दी उखाड़ि के ये हँ हँ ठीक छै आराम से जइहे साइकिल गड़बड़ छै हम पैरे पैरे जाइ छी पैरे पैरे जेबही तऽ साइकिल कथी लए लऽ जाइ छी साइकिल राखि दही ने साइकिल गुरका कऽ लऽ जेबै जो जो तोरा से के मुँह लगा जो दोस्त मालिक कहलकै साइकिल खराब छै कनि चढ़ि लै छी हँ ठीक तऽ छै हँ ठीक छै आरो अरे बाप रे बाप ठीके कहलकै दोस्त मालिक साइकिल खराब छै मरि गेलहुँ आरो अच्छा रहत एनाहिते पड़ले मुरई उखाड़ि लै छी मालिक कहलकै मुरई उखाड़े लए मुरई देखै छियै कम गोट देखै छियै ज्यादा एगो उखाड़बै तऽ मालिक खिसिया लगतै कएटा पूरा खेते के उखाड़ि लै छी नौकर कमाल है देख नौकर कमाल एतेक मुरई से हेतै कि नहि हेतै मालिक तऽ छै बड़ मरखा फेर डिरिया लगतै की करू नहि करू कुछ और उखाड़ि लै छी 20-25 टा ने ठीक रहतै रुकि जो पहिले एकरा गमछामे धरऽ दे ई नौकर कमाल है तक नौकर कमाल। आ भऽ गेलै, आब बाट भेलै। चलू आ बान्हि दै छी। नौकर कमाल है तक नौकर कमाल। साइकिल ई हमरा गिरा देलक। धुर एकरा के लगा। एगो मुरई खाइ छै तऽ एतेक नून लगै छै, एतेक मुरई खेतै तऽ कतेक नून लगतै? कोइ पूछऽ पड़त। अच्छा पूछि लेबै, रास्तामे कोइ भेटतै तऽ। यौ काका, एकटा गप पूछू? हाँ पूछू। आइ यौ, एकटा मुरई खेतै तऽ एतेक नून लगै छै, आ एतेक मुरई खेतै तऽ कतेक नून लगतै? एकटा मुरई में जो एते नून खाइ छी तऽ कम से कम आधा बोरा नून तऽ लगबे करत। आधा बोरा? हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै। और सब ठीक छी ना? हाँ हाँ ठीक। अरे वाह, एक तऽ हो दोकान वाला, कनि नून धऽ तऽ नून। नून लेबही? हाँ हाँ नून। नून लेबही? हैया नून ले। एतनी से नहीं, और धक ना नून, आधा बोरा नून धक, आधा बोरा। आधा बोरा लेबही? हाँ। हैया ले आधा बोरा नून। ठीक छै। की करबी नून का? ए मालिक खेते नहीं। पैसा? पैसा मालिके देता। अच्छा। उठा बता। उठा ले। ए रुको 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 रुको। की लेबो? कने एकटा अपना तरफ से इखिया बना है, ई बना। हैया दै छी, दै छी अंदर से दै छी। रुक रुक रुक, रुक ना, दै छी अंदर में छै, दै छी। अच्छा ठीक। अकर पैसा? पैसा पैसा अपना मंगनी में अबै छै की? मंगनी में तऽ की नहीं पैसा अपना तरफ से खिया। नहीं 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 देबो पैसा, दे पैसा। अच्छा मालिक में जोड़ दिया, घटाबा। सब लिख देबै? हाँ लिख दिया। ठीक छै तऽ। हाँ ठीक छै, ओरिया के ओरिया के जोड़िया के। हाँ तऽ उठाब उठाब उठाब। ओरिया के। एतेक नून एतेक मुरई खेतै की हेतै नहीं हेतै, ककरो से पूछऽ पड़त। नौकर कमाल। एतेक मुरई एतेक जे नून खेतै एक आदमी तऽ की हेतै? अरे मरि जेतै तऽ नून आ मुरई खेतै से डॉक्टर बजबऽ पड़तै। अरे बाबा। नौकर कमाल। आइ जे मालिक के लऽ लेतौ संग में तऽ ठीक रहै। तबाह तबाह भऽ गेलै। की भेलै हो ओकरा? साहब के कनि देखियौ, बहुत मोन खराब है। बढ़िया से कनि चेक चाक करू। क्या दिन से दवाई दवा क्या दिन से बोखार लागल छै? 3-4 दिन से लगैया, ठीके नहीं। अच्छा अच्छा ठीक। कनि हट बता। अच्छा अच्छा पीछे घुमाता। हो अकरा तऽ कफ 7:45 पर आबि गेलै। 7:45 पर चलि? एकदम ओनाहिते आवाज आबि रहल छै खो खो से। हो भैया हो 7:45 पर कहूँ। अच्छा तुरंत तुरंत ठीक भऽ जेतै, देखियौ तुरंत सुइया दै छै तुरंत एकदम। और ठंडा लागैया हो। उठ के बैठो तऽ सही से बैठो, कोनो बात नहीं छै। डॉक्टर साहब तऽ लगे आते छै, रुक कहि दै छियै। डॉक्टर साहब अरे सुइया देख के एते डर है। की भेलै? कोनो नहीं दुखेता, एक राति नहीं दुखेता। बड़ खराब छै। हाँ हाँ। नहीं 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 डर, नहीं डर। मने भर दे, भर गेलै, भर गेलै। अरे तू चिंता नहीं कर। अरे कुछो नहीं। कनि के, कनि के, कनि के। ओरिया के दे डॉक्टर साहब, ओरिया। कुछो नहीं दा, कुछो अच्छा अच्छा डॉक्टर साहब सुनू सुनू। हाँ। डॉक्टर साहब हाँ। हमरा गाम पर चलू। अकरा सुइया दिया तऽ ना। ए काहे न छी, हमरा मालिक के मोन खराब होय वाला छै। मोन खराब होय वाला छै? हाँ हाँ चलू ना, चलू ना, चलू ना। सुइया दिया दियौ ना। ओ ओ अकीन आ ई सुइया जगह से सुइया कने हिनका सुइया दियौ ने तहन अहाँ हुनका मालिक सुइया से देतै तऽ हमरा मालिक के कथी देतै? हमरा मालिक सुइया दियौ ने भाई साहब के। नहीं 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 हमरा भाई साहब। अच्छा दोसर डॉक्टर से देखा। नहीं हमरा भाई साहब बहुत तबियत खो खो करा ना। डॉक्टर साहब चलो ना। डॉक्टर साहब चलू चलू। कने डॉक्टर साहब ई लऽ लिअ ना। हम लऽ लो। अहाँ के बैग धेने छी ना डॉक्टर साहब? हाँ। इहो लऽ राखि दै छी आ अहाँ उ लऽ लिअ, लऽ लिअ, लऽ लिअ, नहि बेसी। चल। जल्दी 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 आ अरे कना बाप। दोस्त ई कतऽ गेलै? एक दुपहर गेलै एकरा मुरई उखाड़े लए, देखियौ अखन तक मुरैये उखाड़ैत रहै। अपने सब सब किछु खा पी कऽ टाइट भऽ गेली। पता तैं ने हम कहै छियौ जे ई रमुआ से हम परेशान छी नौकर सँ। परेशान केना छै यार? गेल हो तो कामे न करैत होतो, कहीं कोई उखाड़े तो मालिक! रोक रोक। एहनो कहूँ मालिक आबि गेलहुँ। आयल ने? हँ हेलो। रो ई तोरा कहने मुरई आने ले, ई कथी छियौ? डॉक्टर साहब के बैग छियै। तोरा देने रहे मुरई उखाड़े ले, मुरई की केली? मुरई हैया। डॉक्टर साहब अहाँ कतऽ यौ? हे ई अहीं के जे छै नौकर, की कहू हमरा तऽ ओ, अहूँ फँसि गेलहुँ। की कहू। जाउ अहूँ मालिक। छोड़लक देखी दोस्त। मालिक, डॉक्टर मालिक। के फंसा देलक। ई नून आनलियै हन ओ ओकरा से। एते नून किया हेतै रौ? आ ई मुरई जे खेबै तऽ रे भाई एते रे तोरा एते मुरई के कोन रे उखाड़े ला? इधर तऽ पूरा मालिक पूरा खेते सुन कऽ देलकै। ए तब नूनो आनलियै आ डॉक्टर साहब के 500 रुपया फीस सेहो। गई में अरे बा अन्य के कर छी डॉक्टर साहब के 500 रुपया फीस 500 दे। रुपया कथी के देते डॉक्टर साहब? ले कथी ला? नौकर कमाल है तक नौकर कमाल। एतेक मुरई आ नून जे खेतै तकर मोन खराब नहि हेतै? एक आदमी से पूछली तऽ कहले जे मोन खराब हेतै तऽ हम डॉक्टर साहब के संग लऽ आयब। अरे तो तोहर माथा उठा खराब छौ की? हमरा ना, लोग ना, कहलकै रास्ता ना में एगो मरीज के देखै छलियै, सोहो नहि देखा देलका तोहर नौकर। आ किनसा सुइया होतऽ दऽ देतै तऽ फेर मालिक के कथी देतै? अरे तो सब दुख के अलग अलग ना सुइया होइ छै बेवकूफ। आ तू जे कहै छी एते मुरई आ एते नून, जे कोनो माल जाल हमर दोस्त या जे ओते मुरई आ ओते नून खेतै? तऽ हमरा तऽ भेलै कि खा लेतै। हँ हँ तोरा क्या मालिक? रुकू रुकू मालिक मालिक, एकटा गप कहै छी। ई डॉक्टर 500 रुपया लेत ना सुइया भोंके के? से तऽ तूहे बात कऽ के एलही। नहि रुकू ना, हम एगो तरीका कहै छी। ई डॉक्टर एक के सुइया भोंकि देबै 500 रुपया ओहिके से लऽ लेब, ठकि लेब। कमाल भऽ जेतै। डॉक्टर साहब यौ डॉक्टर साहब। हाँ। ई कद सिरिंज देखू। तू की करबी रे? अहाँ देखो तऽ दिअ ना डॉक्टर साहब। मालिक मालिक। हाँ हाँ ई की करते हो? हाँ की करते हो? ई की करते? डॉक्टर साहब हाँ। तो क्या गो पेशेंट छले आय? अरे बाप रे बाप। 500 रुपया। नौकर के नहीं देख लेलियो।